परसुख माँ एकना तोरा नहि एलै भैया तऽ बाबा रहो हमे रहियै कतऽसँ ओ माल लाबने रहियै हो बबे पठेने रहो से बाप रे बाप देलियौ ने सन सना के चढ़ि गेलै भोरमे देलियौ तऽ 4 बजे तक कसम आँखि नहि खुगलै हमर। जेना स्वर्गमे ऊपरमे नहि शेयर नहि करै छै, प्लेन जेना उड़ै छै तहिना उड़ियै। की आनन्दीमे रहियै। जिन्दगीके मजे छै तऽ खटेमे, से बात बुझि लै, आओर दोसर चीजमे नहि भेटतै। ए हमर तोहर जे जिन्दगी छियै, गाम समाजमे केनो रहिस, कतबो सम्पत्ति वाला छै तऽ ओ ओते मौज करऽ सकतै? करऽ सकतऽ? कोइ नहि करऽ सकतै। ई एकटा रजे भेलो कि एना हमही तोही भेलियै, सेकेंडमे हमही तोही भेलियै। हम तऽ गोटे अनचोकेमे सोचैत रहै छियै ने, रजोसँ एक नंबर स्थानमे अपनो रहि जाइ छियै जखनी धए दै छियै ने। दे ने बाबा के देख गो। देखी, भनसा भात करैत करैत दुपहर बीत गेलै। आब माथा पर दिन एलै घास काटै लए। कहलियै अङ्गना घरमे कतऽ गेल छै? कतहु ताकलियै, कतहु नहि भेटलै। कतऽ सुतल बैठल छै, की करै छै, थाह नहि छै। तब घास काटै लए जेबै जे चौरी घरमे, अङ्गना घरमे रहतियै तब ने जे मालो जालके देखतियै का देतियै कुट्टी सानी। कतऽ ताकने घुरबै एकरा? गै मैया गै, एकरा तऽ देखै छियै हैया सुतल। कहै छै कि कुत्ताके बान्हि कहियो सुधरै छै? ई छाउरे ढेरी पर जखन तखन आबि कऽ बैठल रहै छै। इएह कुत्ता भऽ गेल छै ई छूतहर कहींके। गाय माल हमहूँ राखने छी, बुझली ने? ए बदर खसुआ, गाय माल राखने तोरा बदर निर्लजा, बदर खसल छौ। ए बदर खसल छौ आ के चाहो यौ? तोरा कथी भेल छौ? मोर की पकड़न छौ तोरा? ओतै श्राद्ध भऽ गेल छौ आ घरमे माल जाल के देखबही एक रतना तऽ नहि हेतौ। बाप रे बाप, बड़ा दुधनी छौ। बदर घरवाली खसुआ। छियै। घरवाली छौ? धुत रे, घरवाली के छोड़ दह ना, दोसर क्या ला, दुनिया में बहुत छै। बड़ी नीक छै। बड़ी नीक छौ। ए, ए निर्लजा, कथी ओकरा आरके बात सुनै छी? आ ओकरा आरके तऽ कोनो काम नहि छै, चारू भर तऽ हुआ गदा राखने छै आ धुकैत रहै छै। तोरा माल जाल नहि छौ? घरमे काम काज नहि छै? यहाँके कहलहुँ ने भोरमे हम जाइ छियै बाबा लग। बाबा लगमे कथी देतौ? कथी देतौ तोरा बाबा? आँ बाबे तोरा पेट भरि देतौ? भनसा भए गेल छै तऽ हम आबै छियै, खा लेबै, कथी घर बन? भनसा करि के राखि भफेल हा, तू खा लेबही आ फेर सीखने आबि के मधुरैठ जरने रहबही। यहाँ जाउ ने, जतऽ जाइ छियै ततऽ काम कर। चल घास काट, चल हमर संगे चल। हमरा हाथ घास काटल हाथे ताथे काटि ले। खा ले छौ आँ? जौन भए गेल छै भनसा से। नहि तोरा लाज होइ छौ एको रत ना? कहै छी, पूछै छी, भनसा भऽ गेल छौ भफेल हा, तोरा करि के राखि देने छी तोरा खातिर। तऽ हम कहाँ कुछो कहै छी? भए गेल छै तऽ जाइ छी, हम अपनोसँ काटि कऽ खा लेबै। यहाँ जाउ ने, जतऽ जाइ छियै ततऽ। तोरा नहि बज्जर खसा देबो तोरा मुँहमे, तोरा पेटोमे, बुझली ने? जो तऽ घर आ माल जाल के देखिए हे, कुटी सानी दिहे काटि के। हम जाइ छी चौरी। दिन दुपहर बीत गेलै, 12-1 बजि गेल छै। कखनी चौरी चाँचरमे कोइ नहि हेतै? कखनी घास काटि के आनबै हमे? कखनी माल जाल के देबै? भोरे चलि अबितियै, भनसा कए कऽ कनिए काटि लेतियै, भोरे चलि जैतियै तऽ नहि कथी? हेतियै? हमरा 10टा हाथ छै, एक हाथे भनसा करबै, एक हाथे घास काटै लए जेबै? एकटा चिलका अंगनामे नहि सम्हरैत रहैया, एना से ओना, ओना से आ यहाँ कथी राजा रजबार के बेटा छियै तऽ आबि कऽ गजरेठी जोड़ने रहबै? ये देखियौ, दुनियामे दुइये आदमी सुख करै छै। जकरा यहाँ से ने घरवाली रहतै ओ सुख नहि करतै तऽ के करतै? हे बोल बचन नहि ज्यादा चिकनाबू, ओतऽ से निकलू, बुझलियै? भाग कमाने छियै, भागमे छलै तब एहन घरवाली भेलै, से बात बुझै छियै। अपना नहियो करै छियै तऽ यहाँ ये दूटा बात यहाँ के जेबै कि छितनी के मारि खेबै? जाउ ने, जाउ ने, जाउ ने। यहाँ हमहूँ तऽ ओतऽ से निकलू। जाइ छियै। निकलू, निकलू, ओतऽ से निकलू। कोन तरकारी केने रहियै? कथी? कोन तरकारी केने? नहि, अथी कोबीके डाँट नहि रिनने छियै? बड़ी नीक अहाँके लगै। कुंवर कलेजी करि कऽ राखि देने छी, छनर मनर करि कऽ। जाउ ने खा, भरि खाली जाउ। जाइ छियै, हम अपने से काटि के खा लेबै। ये कने घर आबऽ दे। अखनी तऽ ओतऽ छलौ, लोक तऽ तोरा किछो नहि कहै। कने घर आबऽ दे, तोरा हालत बिगाड़ि सुनू दौ। ने, ककरो हम काटि लेबै हर हर बड़के तू हमरा बड़के नहि गाछ सिखा, छै। जो ओतऽ से, बुझली? जो ने, जो ए। बजर गेलियै। जाउ ने, हमहूँ जाइ छियै। ई जे रहू ने, हमर घरवाली छै, बड्ड मानै छै हमरा, बड्ड मानै छै, बुझी ने। ओहि गोटा सीते महारानी मानै छलो के गोटा हमरे ई मानै छै। गाय घाटवाली बड्ड सेवा करै छै हमर। ठीक है, स्वागतम करलक। ओ बात नहि छै, बात दोसर छै। कतबो कुछो होइ छै ने, हमरा दुनू गोड़मे हमरा भिराइयो देलको ने, देहमे जोरोसँ एक रत्ती लागि जाइ छै दर्द। ओहि बेचारीके तऽ कानैत हेतै एखनी आरि पर बैठ कऽ, हक्कर बिक्कर कानैत हेतै, हर हर आँखिसँ लोर खसैत हेतै। बुझी तऽ ओहि लोरके गोरिया के एक कट्ठामे देबही तऽ एक ठेहुन लागि जेतौ पानि लोर आँखि। बड्ड मान पान करै छै। एखनी 5टा तरकारी अचार ऊपरसँ राखि देने हेतै, जा कऽ हँसुतके खा लेबै आ फेर एहिठिना छियौ हम। तू बाबा प्रणाम, हम चलै छियौ, तऽ कनि व्यवस्था कए दिहे। अच्छा, व्यवस्था। आबै छौ हम, तुरन्त चलि जेबौ। काटि लै छियै, देखते आड़ि बाली। अपना आड़िमे तऽ छै नहि घास, की करबै? आ बेसी खेतो पथार तऽ नहिए छै, कम सम छै, एक दूटा आरि छै। एको रत्ती छै विचार मनमे? है बापा राजमे देखने रहै कि नहि? तऽ अपना खेती खोला करै छै कि नहि करै छै? दुइए टा आरि राखने छै, सब घास काटने जाइ छै, ई काटि लेलकै। हैं, एकरा की करबै? ककर बेटी पुतहु छै? देखै लए केहन नीक छै मौगी, आ चा काम देखी केहन छै चोरनीके। हैं, केहन चोरी पान धन्धा करै छै। हमरा ककरो मुट्ठी नहि बजारै छै आरि पर, आ काम देखी केहन करै छै। जेबै अखनी ने ओकरा बापसँ भेँट करा देबै हम, बापके हम प्यारा देखा देबै आ सब बुढ़बाके लऽ कऽ एकरा हम कोन कोन करम करेबै सेकरा भगवान जानतै। शरम विचार नहि, निर्लजिया के, खचरनिया के एको रति ठेकान नहि। ए बेशर्मी, अपना हम माल जाल भैंस माल राखने छियै, तोरा खातिर घास पोस के राखलियै ई यऽ। ओना लेलियै। तोरा बाप के लगल हाथ छौ, तोरा भाय के लगल हाथ छौ, गे से घर में काटै छी गे? गै से अहाँके छी? ककर छियै तऽ? केकर छियै? दसना से छियै तोहर? हमर कथी लए रहतै? यहीं के छी। एक रत्ता से छियौ। एक रत्ता काटि लेतौ कि लोक तऽ काट नहिए छल। लोक काटने छै कि अपना काटने छियै हम? लोक के हम भीड़ो नहि दै छियै। हमरा डर से खर जाइ छै दुनिया में कोई हमरा याद छोड़ू। टांग नहि राखै। तू केहन ढीठ गइर छी गे? नहि दिल गढ़ी ये छोड़ू नहीं है। कथी लए छोड़बो गे? अते भीड़ से काटना छै, एते रौदा में यही के दै ले। हाँ, घास ये तो तोरे लए राखना छियौ गे। छोड़ू। कथी लए छोड़बो? नीका काम कहै छी, नीका छोड़ि दिअ। काम छै तऽ तू हमर छीटा छोड़। यहाँ के छियै। घास ला हमर, ला जल्दी। एकोटा नहि देब किछो। बस ला जल्दी। देबही नहि? नहि, एकोटा किछो नहि देब। बस कथी लए नहि देबही? ओ नहि हे छिनाओल। देबही नहि? ला जल्दी, छित्ती रीति उठा देबो जे घास नहि देबो। देखो, भोकि देबो हँसुआ यौ, नहि तऽ जल्दी से हमरा घास दए दे। मुँह से तखनी से कहि रहल छी, अहाँ जानै छियै। हाँ। यहाँ नहि सकबै, बुझलियै? कहि रहल छी सलाह मुँह से छोड़ू। नहि सकबै तऽ की? बुझलियै? तू लऽ कऽ धन सम्पत्ति छेद कए दिहे, नहि अखन सकबै? आरि पर तात मारि मारब ने तोरो घोंसिया तात कऽ। मारि मारबो ने, हमरा कोइ ने छै। दरिया दाग सनक घर वाला छै, कोई बेटा छै हमरा? तू मारि के गमी दे भीड़ के गमी। तू बूढ़ छै तकरा हम मारि लेबै आ बात कहनी कहि देबै। तऽ कते हमरा घास से काटबै? बेटा नहि, हमरा धन सम्पत्ति नहि गे गै ढिठगरी उनटे। नहि, अहाँके जे 10टा कथी भेलै गे? 10 कट्ठा खेत कथी यऽ, भेलै गे? एना बोलबै अहाँ? बाप रे, बोली छ, देखै ले तऽ ई केहन छै नीक मौगी चोरनी आ रोड में ठार की कए के भेलै गे? देखी करनी। भेलै की? हैं, घास काटि लेलकै, उनटे हमरा दबा दै छै, उनटे बात कहै छै। ए तऽ अहाँ आरके सही में एको कोन लाज बात शरम नहि यऽ? कहलियै? एक रतना घास काटलियै कि नहि काटलियै? 10 से एक कथी कथी काटबै अहाँ? हमरा आरमे कथी लए अहाँ हाँसू भिरेबै? ये अहाँ आरके 10 कट्ठा खेत यऽ तऽ हमरा आरके नहि एक रतना एकटा आरि पर केना काटि सकै छियै? अहाँके खेत यऽ ने? छै हमर। जाइए, हमरो कोइ जाइए। नहीं, नहीं, हम नहीं फरियब रे, हमरा भिड़ले किए गेले किए रे? उनटले घास काटि लेलियै, उनटले बुढ़िया के कहै छै, उनटले बुढ़िया के हाथ अखन से रेपरा पाबै छियै। हमरा कहै छै कि ओना छै घिसियेबौ। कि कोइ नहि छै? छेबे करल छै तऽ की करि लेबै? देखियौ, आइ हम चताइए टा देलियै, चताइए टा ने हम सबके रुकू, हमरा आब हमरा जाउ ने, कहि दियौ गे, जाउ। तोरा लेकिन अहाँ अरे कोनो बात बुढ़बा ने छोड़ ना। कथी कर लेलु? अहाँके कोनो चोरी नहि ना करलो तऽ अहाँ टा छै कोइ गाम में कि यार कोइ छै? ई छिटा में तऽ अहाँ घास काटने छी, ई घास सब ना काटै छै, अहाँके नहि काटै छै। बेसी अहाँ लबर लबर नहि करू, बुझलियै? घास के सठी छीट देलहुँ। हमे जन से मुँह नहि लगबै छी, बुझलियै? छिटलियै किया घास ये? लेकिन एकटा बात बुझलो छै, इतना जन से मुँह लगत इतना बुझलियो हम। तू नहि लगा। गे रुक तऽ। हँसुआ लाउ। आबै छै, जाइ छी कतऽ? हँसुआ ला, जाबै एतै ताबै ना तू हमर रहबही। घास छिटलकै ने आओर काट। देखी छै एको रत्ती डर छै, देखू लाज की छै, करै। शरम छै, छै विचार मनमे एको रत्ती एकरा? आबै की करै जे जे मन है जे से जे जे मन है से से करतै ई। हम तऽ पोखरिए पर रहै छियै, नहि बुझै छी। लोक तियार लगा दै छै, माछ हम मारि लै छै आ चारि गो हरदम रहै छै, ठंडा रहै छै। हमरो आरके माछ ताछ ओते मतलब नहि छै, दूध दही भए गेलो ने, भए गेल। बड़ बुझैत रहै छै अपना के ई सब। तेरी में के चल के चल रे के चल, कथी के ओते हड़बड़ रहै छै? मनुष्य है कथी के हड़बड़ रहै छै? ए ए, लोग वएह ना करै छै रे, ताकि तऽ अच्छा, तू की कर छी बैठ कऽ? की कर बैठना? आ आ तऽ तू की कर छी बैठ कऽ? ओतऽ की कर? सब घास काटि लेलको तऽ मैया साला भए रहल छै। काटि लेलकै तऽ की भए गेल? असगरे बुढ़िया भए के उठि लो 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 करने छै ओ असगरे। के छियै? के काटि लेलकै सबटा? एकर बहु। ककर हबो? एकर बहु काटलकै। देखी तऽ भऽ जाइ तऽ छै एको रत्ती तरीका एकर बहु। सीखे न छी तरीका। सब ने एकर बहु काटै छै। कथी काटै छै? घास एकर बहु काटलकै हँ। आ ओकर घरवाली कभी तऽ देखी कते हाई ब्लड प्रेशर छै, हैं? हमर मैया गस करे उ ले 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 धागा दम से उ अरे, गाड़ी सब मैया वाला। भलिया तना से उठि जाय ले लिया तऽ धागा हमरा कहै छै हे हमरा ले बेसी फटाफट ए, नहि करू। मैया, अरे मैया वाला काना बाजै लगलै के कैपेसिटी नहीं छ। हैं? तोरे टा कैपेसिटी छ, मौगी के संगा भेज दे छी घास काटे ला तू की सब बाजै छौ? बहु बहु कथी अब लगे? बहु या मौगी? एकर बहु काटे छै घास तऽ कथी कहबै हम? एकर घर वाली। घर वाली। अरे की कहबो, ई सब तऽ ककरो सब इएह सब छै बुरा नहि चलतौ। ओना नहि चलतो तोर बहुरिया का चारू गोरा देखा दै छी। कते छैत कए देलकौ रे? गेल छै हमरा अपना वाला में काटल के, तोरा में की करत जतौ? सुना रे बुढ़ी के काटल को। चिन्हली रे, ठीके रे हमर घर। तोरे बहुरिया छियो। सात बार बार धैया देबो ओकरा, ना भैंस छै ना माल छै। रे एकटा तऽ बकरी छै हमरा रे। हाँ? नहि। कथी ले गेलो तो बहुरिया काटे लो तो? नहि चिन्है छै हुनका। एगो चल काका जा। नहीं तो अगर बहुरिया करे कथी काटल को? काका। उठ तो तू। ए, रोह तू उठ ना, तू उठ ना तू। हमरा चल, नहीं चल। जा तो तोरा और के जोर। नहीं देखिए, हमरो छै हाई ब्लड प्रेशर, एक रति आना ओना बहि देतौ तऽ यही पार की वही पार। हां, तोर बहुरिया बैठल सनकल छौ, देखे छै हमरा के उठा दे तू। हम की चल, कहलियै? चल। रोह ना, हम नहीं लड़े सकै छी आब। तू उठ ना हम कहि। तू कहै- चल ना बाबू, तू देखिया चल ना, तू जोड़ के चल चल। कहबै। या घर की देखी देख घर की। हे रे या। देखी। मैया के घर मौगी किसो के करे छै अगर बहुरिया। चल ना, हे, हे। चल ना तू, तू टेंशन नहीं ले, चल तो अपने से की जेबही। छियै? तोरा बाप के लगल हाथ छियौ गे। गे, तोरा बाप के लगल हाथ छियौ। तोरा बाप के लगल हाथ छियौ गे। तोहर बाप देने रहौ गे खोछामे। हमरे उनटे धन सम्पैत आ हमरे देखी, रे आँखि देखी, देखबै छी। देखी, देखी। हमरे बाप आँखि- रे, हुनका जोर छै। हमरे आँखि देखबै देखी छी। तऽ केना केना करे। कथी छियै? देखू, कथी चल, छियै? चल। तू कथी लवाना ए, करे? कथी छियै? ए, ओकरा लाबै छ घास। ओकरा कोन भरि दिना माला मरैत डाल? रहै छी, ओहिना मरैत रहै छी। कोना माला डालै छै ओकर? बाबू, हम सुनते ने, हम कथी कहै छी? अतने घास छै ने, हम हमर खेत तऽ बड़ी दूरा छै ने, बकरी बियाल छै, कहलियै कतऽ ओते दूरा जेबै, अतने बकरी लग घास काटि लै छियै, ओहि खातिर। एक मुट्ठी घास या काटि लेलकै गे। हे रौ, कुछो आँखि देखने छी गा? अरे तोहर बाप अरे किछु हमर आँखि देखने छी रो, देखने छौ रे? हमर के खेत पथार नहीं छै गा। केना तनी केना दूरा से बजै छै? यहाँ के कहलू चल जाब अपना वाला में, सबके मुंह कान बड़ नीक बहुते छै। रौद भऽ रे, जाइ छै, धान नहि छै देखै छियै। मुल्कक। घासो काटे छौ तऽ बहु के बोली ओहन छौ रे, मीठ जेहन तू बजै घर के। पढ़ना है तऽ पहिने हे 50 तऽ के इएह सब छै सनकल नहि देखली केना केना छोड़ा उन। ए, बोलवा, तू बड़ फटर फटर कर बोलवा। ए बीच में बड़ फटर फटर तू करे छी। बड़ फटर तखनी फटर। से माय के गार से ओलिया दे छै। के मुँह लोल नीक रहतौ तब। ए, अरे तोहर कर नीक छौ। उनके लेकर घर वाला की कहै छै? ए अपना खेत नहीं छलो। की कहै केना छलै? केना की भए कऽ बाबू बजै छै? की कहै छलै? सब घास छीट देलकै। हमरा की कहै छै, हम जनी जात छै, मुँह नहि लगै छै, नहि तऽ तोरा देखा देतियौ अखनी, से कहै आज छलै। जनी जात नहि रहतै तऽ देखती। राम खेलना तू ही बर्दाश्त कर, अब घास खातिर मारि लड़े सकबी साल? ए काका, ए ए, काका गो। जखनियो छै देह मे दम पूजा मे। हम तऽ कहै छियौ एक बेर सरियाइए दही। कथी लए सरिया देतै? हे, तू दोनों बापू तऽ बकरी है हर जगह बकरी ला घास गई। ला न छै कि बाल छै बाल बकरी छै। लए भैंस के घास देबै छै ने, घास। तऽ ओहने हरियर बोली घास मीठ भए बोली गेल। राखै छै, भए गेल। बोली टेटरहा नहि राखै छै। बुझलियै ने? कनिया बहुरिया छियै कम से आइ कम। दिन से चटा दै छौ। जकरो न मुंह कान रहै छै, मुंह न गाड़ के ए, छै, मुंह न तोहर मुंह कान बड़ आ नीक छौ, तोहर तकरो से मुंह बात पर। सुनबैत रहै आँय? छी। चिकन की मुंह वाली हमरा कान चलू। देतौ? ले गए चलू। ए राम खेलन में आते चटा दै छौ। आइ आइ दिन दिन से से मौगी हमरा लेतौ बात तोहर समझी तू। तो तोहर मौगी ले तऽ हम ही ना। मौगी तखन चार डबल मौगी मौगी कभी तऽ काने के जाली तोड़ि चुप देबो। ने, दिमाग अस्थिर न कर, कोन बेसी घास छै? ए राम खेलना कहै छै 12 बीघा छै तऽ जान ले ओकर मौगी 12 बीघा में काटतै, हमरा बीघा में कथी ले तऽ काटे ले। तोहर में नहि, तू नहि गान न मुड़ी आ चल धन पूरी। तोरा बड़ गान मुड़ी छै। गान न मुड़ी आ चल धन पूरी। ए, इएह भाषा तू छै? नहि कहै धान छियौ। बधाई, चलू चलू। तोहर बेटा ओहन जकरो से ने मुंह लगबै बाबा। सब घास ओकर जै मुँह सबके बड़ बड़ कुत्ता नीक कुकुर छै। नहि पूछतै तै सबके मुंह लगबै तकर छै। घर चल वाली करने रहतै गलती, तकर घर वाला एते ठीक। आब की करबिही? कुत्ता कुकुर तऽ कोइ धन पूरी वाला बनै छै। राम खेल जो जो राम खेलना जे भेलै से देखले भए राम गेलै। खेलना धन पूरी बनै छै। ओहि तोरे सबके। मुंह देख के काका भतीजा जकाँ हँ। निमहल छै बाप बेटा ने, नहि तऽ ई बजै छौ ना लबर लबर, एकरा तऽ मुरैये जकाँ तोड़ि देतै। कथी ले तोड़बिही? बात तो धन संपत्ति वाला भए गेलै। जो जो आइ दिन से मौके के नहि हे, यार पाबेला। हमरी नहि देख दै, तोरा से कमजोर है छै। कथी लए नहि देखत देतै? कहै छै तोरा एक बड़ मुट्ठी नीक छौ। काटि बुढ़बे लेलकै के मुंह तऽ देख की के हम हेतै? बाम हम तऽ कथी कहियै या बैल एक दे आर पर। केना केना चल बाहर, हम अथी गोर लागै तू चल तू। नहि सकरा तो घुरिया देले। जै दिना तै दिना काल बिसा लड़ाइ जेतै। भए जेतौ जो जो। जो भए गेल। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।